ढोरबा के बाबू। हाँ हाँ। यौ ढोरबा के बाबू, अइ अहाँ बड नीक से ओछैना करै छी यौ, किछु विशेष बात छै की? बैसू कहै छी। हाँ हाँ कहू कहू। आइ अपन ढोरबा के घटक अबै वाला छै ननौर से। यौ से अहाँ हमरा कहाँ कहने रहौ यौ? नहि बुझलियै, जर जनानी वाला बात छलै तें नहि कहने छलहुँ। वा ओनहियो तऽ गौआ घरवा सब घटक के घुमाइए दैया। से तऽ अहाँ नीके केलहुँ। अइयो रुपौली वाली पूछै छलै। की पूछै छलै? कहै छलै जे ढोरबा के बियाह कहिया करबै। हम तऽ साफे कहि देलियै जे एखन हमर ढोरबा के उमरे की भेलै, परसू तऽ ओछैना पर मुतनाइ छोड़लका। ठीके तऽ कहलियै, कोन बेजा कहलियै? सएह ने। हाँ हाँ, आब बातचीत छोड़ू आ जल्दी किछु व्यवस्था करू, ओ सब अबैये वाला हेता। ठीक छै, जाइ छी, ओछैना करू। ठीक या। ठीक। हरखू भैया। हो हरखू भैया, बड़ हलचल में छहो, किछु बात छियै की? हो भुटकुन, कहैये वाला छलियै, आइ अपन ढोरबा के घटक अबै वाला छै, से कनी रहियक ढेका खोसि कऽ। कियाक ने हरखू काका कहलकै जे सजनी तोरा ने मोरा, तऽ खाइयो लए तऽ भेटतै ने ब्रेड पकौड़ा। हाँ हाँ, कियाक ने भेटतै, अवश्य भेटतै ढेका खोसि कऽ। हाँ हाँ एबै। कनी जा अंगना में देखह, काकी असगरे छथुन, विलम्ब होइ छै, ओ सब अबैये वाला हेथिन, की भेलैया व्यवस्था देख लहक गऽ। चल तऽ देखै छियै। चल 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 काका, आब देखै छह जे ढोरबो सन सन के बियाह होइ छै, एगो बरियाती जे जगले। हाँ हाँ चल चल, देखने अबै छी भौजी की करै छौ अंगना में। चल चल। ओझा कोन घर छियनि यौ? यह यह आबि गेलहुँ। अभियो अभियो इएह घर छियै, अहीं सबके बात ताकै छलहुँ। बैसे जाइयो बैसे जाइयो। नमस्कार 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 नमस्कार। बैसे जाइयो। नहि आहा, चोट नहि ने लागल? नहि नहि नहि। ओरिया कऽ एखन बड़ बाकी यऽ, ओरिया कऽ बैसू। अपना छोड़ि जे कहतै कर। अबै में कोनो दिक्कत तऽ नहि ने भेल? नहि नहि, नाके सोझामे तऽ अहाँके गाँव अछि। बहुत नीक बहुत नीक। ठर जल लऽ के आबऽ। हाँ अबै छी। हिनकर परिचय? ई हमर सार मुसरी भेला। बहिनो हमर भेलथि। कतऽ हिनकर घर? झेंगा। ठीक छै। आब अहाँ सब जल लियौ। मुसरी जल लिअ। बैसले बैसले औरो जल लेबै? कनि इम्हर दऽ दियौ। कनि हुनका दऽ दियौ। रौदा तऽ एखन नहि छै, चश्मा आबो खोलि लिअ। हाँ खोलि लियौ। बैसब बैसब। समझ। हाँ हाँ। आब लड़का के देखायल जाउ। कियाक नहि, पहिले चाय पी लेल जाइयो। जीवछ जा तऽ चाय लऽ लैह आ ढोरबा के सेहो संगे आब नेने अबिहक। ठीक छै काका, एलहुँ। काकी ये काकी। हरो की भेलो, किया एते चिचियाइ छौ रौ? चाय दियौ। और ढोरबा भैया कतऽ छै? हरो ओ तऽ पुबारि बाद में बाछी चरबै छौ रौ। जो जो देखने अभी ताबे हम चाय बनबै लए जाइ छी। अच्छा जाइ छी काकी। जो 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 बात। Hello hello, mic mic. दूध पीबै लए बाती देबा, खीर खाय लए थाली देबा, हो देबा हो देबा दलमा दलम नितता। ओ बलम बाबा हम लोटा लादा बिया, हो बलम बाबा हम लोटा लादा बिया। ढोरबा भैया, ओ ढोरबा भैया। की भेलै रौ? गाम पर चलहक घर घटक आयल छ। गो बाबू के हमर घटक आयल छै? हाँ हो भैया। आब हम अइलो तऽ आब हमलो बियाह हेतै? हाँ हो भैया। नाम नाम बियाह हेतै, नाम नाम बियाह हेतै, नाम नाम बियाह हेतै। हे चल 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 तू सब, हे चल बियाह हेतै हमर, नाम नाम बियाह हेतै। चल हे तू एकरा नेने आ, हम ताबे बलहैतियौ। तू तब एकरा लऽ तऽ आ, हम बलहैतियौ ताबे। ठीक छै भैया, जा तू। बियाह हेतै नाम। बुझलियै, एतऽ सँ लऽ के पुआरि बाध तक कोन सारके हमर भैये के छियनि। से तऽ अहाँ सबके 10 गाम में प्रशंसा चलि रहल यऽ। आ भौजी, भौजी तऽ हमर सोन छियै। नहि से प्रशंसा चलि रहल यऽ हँ खानदान के, तैं ने हम सब एलहुँ। हँ हाँ हाँ तैं ने। आब चाय ले जाइयो। मुसरी चाय लिअ। सारे मुसरी एके बेर में ढेर गेली रे। नहि कहाँ, 2 बेर में। अरे हेबा न दे बेटी के बियाह, जतऽ जाइ छ ततऽ ई काज कऽ लै छ, हेबा दे। नहि से ई देखे के बुझा रहल छथि। नहि की कहू, एकलौता सार यऽ, कनिया सटि दैया संगे। नहि, की नहि। कहू, जुलुम हालत यऽ सब। दुलारू छथि लेकिन। बड़ दुलारू। जल्दी करू, राति भेल जाइए। ठीक ठीक, हम अपने से देखै छियै। देखियौ। बौआ रो बौआ। चलो चलो बाबू। आ सुनि ले, तोरा से जे किछु पुछथुन तऽ नहि बजिह, हम सब बात कऽ लेने छी। गो बाबू, गीत गबो ल कतौ तऽ गबो कि न? भक बुढ़ बाक नहि तन गीत गबै छै, मोहम्मद रफी बनबा तू। गो बाबू गो, मुँह में थूक हेतै तऽ फेकबो कि न? नहि नहि, से सब नहि फेकिह, आ नहि मोन करतऽ तऽ हैगो दैह। नहि बाबू, आ खिसियै। कपार में एकटा सटि गेल छौ, हम चाहै छी कहुना गंगा पार कऽ जाय, आ तू गीत गबै छ। चल। नहि बाबू, अहाँ हमरा बियाह करा दियौ ने, हम नहि जेबै। प्रणाम सरकार, प्रणाम सरकार, प्रणाम सरकार, प्रणाम सरकार, प्रणाम भऽ सरकार। गेलै, भऽ गेलै, बैसू बैसू। समझ अपने के बैसियौ, बैसियौ। ओझा हमरा गोर लगले। चुप। कहलकै जे गाम करा डोल मार, दियर मांगे चुम्मा। शांत रह, बियाह होबऽ दह। जतऽ जाइ छै ततऽ भगला कपार पर बैस जाइए। शांत रह। डी। बा, अपने के नाम की भेल? कुमार ढोरबा। अपने कतऽ तक पढ़ल छी? की कहलियै? कतऽ तक पढ़ल छी? एतऽ से लऽ कऽ पुबैर बाट तक। दूरे से, दूरे। हमरा भेल ती तऽ हम कनि तम तुनैतियै ने, तऽ अहूँ नहि तुनने हेबै। खराब कहलहुँ? नहि नहि, नीके कहलहुँ, नीके कहलहुँ। मुसरी, लड़का बड़ी संस्कारी यऽ यौ। हमरो बुझाइए। हाँ, लड़का बड़ी संस्कारी बुझाइए। समझ। हाँ हाँ। लड़का तऽ हमरा पसन्द भेला, आ बातो विचार हमरा बड नीक लागल। आब जे किछु लै दै के बात होइ छै ने, से कऽ लेल जाय। हाँ, कियाक नहि, अवश्य करबै। ढोरबा। हाँ बाबू। तू आब जा। चलि दौ। हाँ हाँ, जा। नाम नाम बियाह हेतै, नाम नाम बियाह हेतै, नाम नाम बियाह हेतै। 3। समझ कहलहुँ जे हमरा महादेवक कृपासँ, अहाँ सबके दयासँ कोनो चीजक अभाव नहि अछि। ओ ढोरबा एकटा मंगल चंगल अछि, ओकरा एकटा जेलो लऽ शौख लागल छै। जेलो आ 3 लाख रुपैआ दऽ दियौ, मंगनीये लऽ जाउ लड़का। हेतै हेतै। ओझा कहलहुँ कि हाँ। ई लड़का तऽ चूसैया औंठा, लेत ई जेलो आ 3 लाख रुपैआ? चुप न रहू, अपनो फेकनी तऽ तोतराइते यऽ। कहलकै जे राम मिलाया जोड़ी, एक कना एक खोरी। हेबा दियौ, कहुना बुझबै गंगा पार भऽ गेलहुँ। 2 सालसँ बौआइ छी, कहुना भऽ जाय। 3। अपने तऽ एलियै मे तनिया तऽ ततऽ तोड़ि देलियै। एथिन एथिन। बुढ़वा, एथिन। जा तू अंगना। चलि दौ। हाँ हाँ, जा। नाम नाम बियाह हेतै, नाम नाम बियाह हेतै। लड़का तऽ बड़ी होनहार यऽ। हमरो बुझाइए। कहलहुँ समझ, हमर ढोरबा बच्चेसँ बड्ड होनहार, ओकर चर्चा छै 10 कोसीमे, बुधियारमे चर्चा छै ओकर। से तऽ समझ हमरा कुटमैती 1 नम्बर पड़ि लागल है, आ बड़ी खुश छी अहाँसँ। देखियौ महादेवक की कृपा छै। ए सब ऊपर वाला के कृपा, अहाँ एहन समझ भेट गेल। आब की हमरा भागक बात। चलू चलू। आब जे छै ने समझ, जे बात विचार छै ने, ओ तऽ आब लोक टेलीफोने पर कऽ लैए। हाँ, हाँ। आ लैयो दै वाला जे छै से अपना सब टेलीफोने पर कऽ लेब, टेलीफोने पर बुझलियै कऽ ने? लेब। हाँ, हाँ। आब समझ आज्ञा दियौ, हमहूँ सब जाय, आब लेट भऽ रहल छै, हिनको बहिन असगरे घर पर। नहि नहि, ठीक छै, यदि जेबे करब तऽ चलियौ, आब जइयौ। समझ। नमस्कार नमस्कार। ओझा, अहाँ जे लड़की के बाबू भऽ कऽ एहन काज कुटुमैती जे करै छी, तऽ ओहिमे हम की कहै छी, कऽ सकै छी? कहलकै जे जेहने फेकनी मोरे आ तेहने ढोर हे, आ हमहूँ लगेलहुँ जोड़ी आ केहन बेजोड़ हे। हाँ, हेबा हाँ। दियौ, उधार भऽ जायत। 2 सालसँ छिछियाइ छी, किया नक भंगै छी, हेबा दियौ। समस्त मिथिलावासी के समक्ष हमसब पुनः ढोरबा के बियाह पार्ट 1 लऽ के प्रस्तुत भेलहुँ हँ। अहाँ सबसे आग्रह जे एकरा ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करी और लाइक शेयर कमेंट सेहो करी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।